खाली पैघे आदमी के हुरेबै ने तऽ हुरबियौन, लेकिन आब जे नोत देबै। हेलो मिथिलावासी, हम आयुष कुमार झा स्वागत करै छी अहाँ सबके अपन चैनल सुन्दर मिथिलामे। अजुका टॉपिक अइ कि जे हमर भैयारी सब छथि जिनका 17 सालसँ नीचाँ उम्र छनि, एखन कनि दिन पहिले उपनयन भेलनि हेँ, हुनका तरफसँ हम ई बात राखै छी, ई गप राखै छी। हमरो उम्र एखन 18 साल अइ। हमरा ई कथनाम अइ कि जहन छोट मोट नोत होइए टोलमे, हँ, छोट मोट नोत जहन होइए, खीर पूरीवला नोत होइए, चूड़ा दही छुच्छेवला नोत होइए, तऽ हमरा सबके ताकै लए आबै छी। हँ, आ जहन 5-5 गोटाके निमन्त्रण देबऽके रहैए, एकदम भात दालि, हँ, बड़ी तरकारी नाना रङ्गक सब्जी रहैए, तऽ बुढ़बा सबके नोत दै छियनि, बाबा सबके कि खेथिन तऽ 4 जगह नाम लेथिन। हमरा सबके नोत दऽ कऽ देखियौ, हमसब 17 जगह नाम लेब, से अहाँ सबके कयल नहि हैत। हमरा सबके मोन दुखा दै छी, आबि जाइ छी नोत देबऽ लए। हमरा सबके होइए कि भाय बढ़िआँ चीज खुएता, आ खाली चूड़िए दही आ खीरेमे किया हमरा सबके नोत दै छी? आँय, खाली इएह सबमे किया हमरा नोत दै छी? आओर बढ़िआँ सब चीजमे नोत दिअ। हुनका सबके नोत दऽ दै छियै कि वाह रे वाह, एकदम हमरा सबके नोत दिअ। एहन गप नहि छै, हमहूँ सब नाम लेब 7 ठाम, एकदम सबके कहि देबै कि ई चचा जे छलथि हे 1 नम्बर तरकारी, 1 नम्बरके सब्जी सब बनेने छलथि हेँ। धूम मचा देबै यौ यूट्यूब पर। हम चलू, हमरा नोत दिअ, हम यूट्यूब पर वीडियो बना देबै, हेतै तऽ हम फेसबुक पर पोस्ट करब, हैशटैग सब डिस्क्रिप्शनमे लगा कऽ कि भाइ साहब गजबके निमन्त्रण छलै। बाबो सबके नोत दियौ, 4 टा अगर बाबाके नोत दै छियै तऽ एगो बचबाके नोत दियौ। कए जगह होइ छै। अहाँ सब जे लागल छी जे खाली पैघे आदमीके हुरेबै ने तऽ हुरबियौन, लेकिन आब जे नोत देबै आब तऽ हम पूरा 7 जगह ई वीडियो पोस्ट करबै, सबके कहि देबै कि जतेक आदमी छी सब नोत नहि मानू। ई खाली जे छै से चूड़ा दही कालमे हमरा सब नोत देबऽ लए आबि जाइ छथि, आ बाँकी कालमे जे छै से वाह रे वाह। तऽ माफी चाहब अगर जिनका हमर वीडियोसँ खराब लागल हुए। हम खराब दुआरे नहि वीडियो बनबै छी, कॉमेडी पर्पससँ छलैए। नीक लागल हुए तऽ वीडियोके लाइक कऽ दियौ, कनि चैनलके सब्सक्राइब। अहाँ सब लाइक नहि करै छियै, कनि लाइक कऽ देबै तऽ कनि दिलके सुकून मिलै छै। एखन कोन छै, वएह जे आदमी देखै छी से लाइक कऽ दियौ, सब्सक्राइब कऽ दियौ हमर चैनलके। आ हम जाइ छी आब नहाय लए, बेर भऽ गेलै। ई गप छलै हमरा दिमागमे, खाली जे छै से चूड़ा दही या खीर कालमे नोत। हे यौ, हमहूँ सब मनुख छियै ने, हमरो सबके ने इच्छा होइ छै कि हँ कहै छै जे चलू बातके सीरियस नहि लेब। धन्यवाद, वीडियोके लाइक करू। जय मिथिला।